खुशी के बात है बेटा सुन ना घर में से निकालिए ना नहीं निकाल नजर गुजर लाई देते हमरा बेटा के चल जल्दी चलो ना हम रंग बिरंग के चीज बना के खियाब तोरा लहो भौजी तरुआ सुन बनेने स्पेशल। हां अर्जुन यार भौजी यार नहीं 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 गोर नहीं लाग चल चल के भाई मैं के स्मार्ट है पढ़ लिख के पास भग गया बुढ़िया केना तक ही क्या तू बुढ़िया ओने जरत रह देख देख बुझले ना जरत रह केला ओकरा भरि पता केला पजिया नहीं है हम पकड़ लिया कि वो अपने पकड़ लेल के हमरा अपने पकड़ लके नहीं आई दिन से ओकरा सोझा में जाय नहीं से बात बुझू। हां रे बेटा उ मुगी एक नंबर के बिगड़ल है ओकरा तकिए ने आ बजतू त बजिए ने हम कैला बजाय कता है ओकर साइंस है कतौ इता के कोन मतलब हम ओकर साइंस लाओ बिया चलू घर में चल हे तू कतौ सही तू बंद कर चल ये दरुआ ये एगो बात कहू अहाँ के भाई के देखलिए मल्ला और पहने टिक्का और कइने अर्जुन एले गा। हां आयल ग अर्जुन तब ना कहै छियै तब हमर भाई पास गेल। हां लेकिन अहाँ के भाई कथी कहू ढुआ बचा देलक लेकिन त ढुआ नहीं बचते गे दोसर के भाई है रूपचंद के भाई है सर एक एक पाई बचा के पर नहीं। हां नाम चला देलक अहाँ के लेकिन कहियो कते खुश एकर भैया आप तो सब खुश रहती अर्जुन से। देखिए केना भूख से है कोनी राम रो ले मां के हाय ये तो बा देखो कौन ना ये एक मुट्ठी तू ना ले आकर आकर ना देखो ये वो के दाना दे मुंह में ये के दाना दै छी कते लेबे तो ले ले ना ले लो खो अविश्वास गबुओ ने उहो छीन लेबो जे कह दै छियो बच्चा खसुआ मारा भूख लागल हबा भूख लागो त भूजा भूज के ना जो ना तो हमरे पर होय छ लागल। अपना खो चाव चाव हम खाओ भूजा सब खा गोर लगे छी खुश रह खुश रह अरे चल जी। हां केना घर पढ़ाई बड़ नीक भेलै। हां चटते रह जाइए बहुत लागल है दान कनी भौजिया के कथि दी हम हैं खाइते रही देख छी पानी पकड़ने है खाइ पानी में देख छी हैं केना धरे छी ओ चटते पेट भरि जेतौ कते लड़ी चा छोरा ना केना की छो सब बढ़िया छो ने बहुते नीक है खैबे कुछ चल ना घरे कथि खियाबे से चल ना जे खा से खियाब हम चल से तोरा देखी तो अर्जुन नहीं खेबो भैया जा कनी नहीं चौकरा लो देख देख त केना भौजी छ आ बजल के त नहीं जेबे आदमी ढंग कर रे छोड़ दिन ओकर फुटा तोरा कोन मतलब। चलो ना चौक पर एगो सामान लिए के किनका अहाँ पकड़ देब चौक पर। हां चल ना त चल चल देखि जी छोरा पढ़ल लिखल देखि छी ओझरा लेलकै चुप बच्चा खसबा देखि छी लटकै झटकै छी केना ओए देखैत रह तू भक चल। अर्जुन अर्जुन के अर्जुन आगे के कोनो गुस्सा आइल है रावण झूठने वाले हमरा से मंगी तू अर्जुन कहां नहीं है है कहां चल चकनपुर वाली आइल है बलुआ आइल है कहां गेले ये घूम घर टिका वाला आदमी छड़ा मल्लार पे ने टिकार के ने है। हां त कथि फर्स्ट मार के आइले यो हम दारू पीते रह गेली साल लेकिन हमर भाई पास क के लेलक। अहाँ में ओकरा में का जमीन के फर्क है की त कथि हमरे भाई है ने क्या। हां एकदम जीत के लिए कते खुशी लगे छल से बातें छोड़ दियो दोस्त चौक दिसन गेलो अब क्या न गेली गेल गेल सब बाहर चौक पर गेल तोर मुंह नहीं देखबो कि दाम भाई के मुंह देखब। बाप रे भाई एते खुशी भाई के लगी ये माउस लेने आबो निशा सांप है तू भौजी बनी नहीं सांप बैठू ना अरे जकला लकेली हमरा एनी महा बैठू ना घुसै का ओनी महा बतियेबी ना देख लेती लोग सबके शंखा मार देता है तई के लागे नी महा लकैया। वाह हमरा बड़ डर लगिया। तोरा डराइ छी हम पकड़ने छी अहाँ क्या ओना नहीं पकड़ू ना हमरा कहू न की बात। आइए पास भेलिया पढ़ा में बड़ टैलेंट छी अहाँ ना। तो खाली पढ़बे कर छी त पढ़ी में टैलेंट रहबी नै। अहाँ के ये चीज नै हमरा बड़ नीक लागल। अहाँ के देखली मला पहिरने त हमरा बड़ मन पड़ि गेली। अबे अहाँ कथी कह चाहै छी हमरा? लव नै बुझै छी, लव हमरा से प्यार करै छी। आउ आउ आ कोई जानती तब? नहीं जानती क्यों, ओहि के लागे त हम अहाँ के कात में ले लिया। अच्छा ये बाबूजी लोना नहीं करू ना। भैया कुछ देखे छी फुलकिया ये तो अर्जुन ही है। हां आ टोकनपुर वाली कनिया। हां ये उहे दोनों सौती सुन दे ना। ये सुन फिला चलू ओना अपने सब लेकिन बुढ़वा के बन जाए। चलो कथी करै छी सुनै छी खाली कथी बतिया। चल ना भाई खौ के फंसा दे तो अपने सब के। चल ना चलू चल। भौजी उ दोनों कोई के जाई ओइ महा? जाय दियो ना, अपना आर पर नजर नहीं पड़ती ओकरा या। देख लेती त फेर हमरा भैया के कोई नहीं दो मोगी। ये मोगी और जाय ही नहीं देखे छी दुनू कोई। अब फेर प्यास लागि गेल। चलू ना हमरा ल पाइ है अहाँ के ठंडा पानी फ्रिज में का पियाए। चल ना त अब हमरा त घर जाय के मन नहीं करी। हां नहीं जाय के मन करिया, कनी देर आर बैठू न इला। बैठब कथी, चलू ना पानी पी के कतौ और घूमे चली छी देखल जैते। ए जे भी घूम। हां अच्छा हे ई साड़ी खोल ले। हां आ चिरकुट कपड़ा पहन ले, जींस भेस। हां छाड़ा एकरा के अर्जुन जा तो घर त लागल है का एकरा घरे भाई रे गोर लगे छ भैया। खुश रह। कत गेल हगा चल चौरी चाचर में? कनी साथी से जरूरी काम छल भे घरे जा छली हम। चल ना कह चलू मलार लगा के ले टिकार लगा के ले पास कैले भ गेलिए निकल को भौजी से का लगा रे हमर भाई। भैया चोरी चाचर में गचपिया भंगपिया घूमत रही एकरा एनर तू एनर नीन लट लगा भैया चल घरे। देखो त गचपिया और से हमरा कोन मतलब है? चेहरे भाई मतलब राखे के नहीं। देखे छी हम दारू पी छी कखन तो सिगरेट पी छी कखन तो खैनी खा ली छी कखन तो सुपारी खा ली छी लत पकड़ लेने है तू त कम से कम तू कहिया छोड़बा? छोड़ देबे रे भाई हमरा सिर्फ पढ़ाई से मतलब है। कते रोदा फड़ा दोपहर के एना रोड में बैठ त कते निमन लगी। या कनिया है कनिया कथी कहै छी? कनिया त आबऽ ने एगो बात पूछै छियौ। कथी कहू जल्दी कहू। कहले कनिया देखलियो गो अर्जुन जोरे नदी साइड में बतियाइत फसल छ अर्जुन जोरे। हे मोटकी धाम धोसरी चीर देबू हे सुखा हालो रौदा में बेसी बजे झूठ फूस त देखला ही या से बजे छी गदैया देखलियो तब ने पूछै छियौ केना त ओकियाइ छ। कथी ओकरा सन के उहे रह सकैया आर कोई नहीं रह सकैया? उ नहीं छले अर्जुन मां नहीं त के छल? उ तोर साइड नहीं छल कोनो दोसरे छोरा छल। हे कहै छी के चुपचाप रहू क्यों छल नहीं और द्वितीय नहीं बुझले पर्सनल लाइफ में कथू करब। हम त आंख से देखलियो अगर अर्जुन में छल। हां अपन आंख के लेके बंद कर राख बुझले अंदर एक निकाल के गोटी गोटी खेला लागब। हे जा जा एला से बेसी हमरा पर हुरक नहीं। हुरकू कला नहीं हां जे से कहबी हमरा ई बड़ देख लागी अभी। दुनिया के आब हम बुझ गेलिए कुछ सही बात कह के समय नहीं रह गेलिए। गलत करते गलत जे कह दियो त सहबो नहीं करते तेहन भ गेल दुनिया के my के my. तू सब नहीं खेबी है? खबै के तो खाना आ खाना पहिले खोनो बुआ खोनो। तू बहुत दिन पहले के ना केना खेबे ने केना मेला देखै छी। ए बाप रे बाप तुम हो सब नहीं खाओ ना बुआ खाओ ना कर उठाओ ना जल्दी केहन तरकारी कहू ना। ए देखी में तरकारी बढ़िया लगी त खाए में बढ़िया लगी होती नहीं। के बनल के माई के यहां? हम बनेलिए माई नहीं बनेलिए। नहीं नहीं वो अथी है छिपा के उधरी है। ये खा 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 खान भैया आबा ना। खो ना तू तू खो ना रे हम खाए क्या ना खा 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 खाओ हमर दुलरवा खाओ। कथी भेला? फोन से ले ली कनी पहले खा रहे त फोन उठै है। एक मिनट ये खा लू ना ये रे ये कहां चल गेला? केकर फोन छलै? हम क्या ने गेलियो ओकर फोन के मर गेल या के पर भात खेलके या रे अच्छा के पेट भर ले हम खा लू। खा ला खा लू हम खा लू ना। ए हमरा पढ़ लिख लेल के बड़का बड़का आदमी के फोन भी तो छोरा में। हां संगी साथ अपना लड़ै तो बात ये तो को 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 कर जे झन झन करते रहे जे सेहो बात अपना सब गांव घर जका चट चट खा खा भात दो छाड़ा के एक रोज दिक्कत नहीं कही जे चीज उ करे है निकना माने ओहे कहल के तरकारी भात खाते से बनलो। हां करवा कर तरवा बने है तरकारी ले देते लाभ दे तो हमरा तो हमरा कपारे पर चढ़ल रही है कपार पर चढ़ल छै खा चुपचाप ऐसे भाषण नहीं करू एके गो फोन पर दौड़ल अभी अच्छा के हम तो गांव घर में नहीं रखबे आइ छी शहर टाउन में आ दुनू के ऐस मौज क के रहबे के एगो रूम लक पर्सनली आ बतै छी आई कहबी सबे बात तिलक लगा देली आब में। हां भेटला गेल छली दोसर बिल्ली में छली घुस गेल। कहलिया अकेला बोलने से मालूम है नहीं कहू ना। कहलिया हमरा जोरे जनकपुर चलू नहीं तो काठमांडू चलू ओये रहब पर्सनल रूम लेब होटल वाला आइस मौज कर कैला घूमब फिरब। ए गांव में हमरा नहीं नीक लगैया। हमर पढ़ाई लिखाई हम कैले जाय वाला छियै कन दिन छोड़ नहीं सकছি पढ़ाई लिखाई हमरा लागी कनी दिन छोड़ सकै छी कनी दिन त भ गेली त चलू काल्हि खुमा अपना सब काल्हि जेबै। नहीं त आइए चलू साँझ में गाड़ी पकड़ के चल जाय छी नाइट वाला गाड़ी पकड़ के। नाइट से कैला जाय सीधे प्लेन से चली छी ना दुनु कोई उड़ के के दैया के प्लेन में उड़ी। पैसा के यहाँ टेंशन नहीं लू अहाँ जै में जाब ने हम तै में जाय लागे तैयारी छी हमरा लग पैसा बहुत दैने छी। ठीक है जाय छी अखन तक के सब सामान ओरिया पोरिया लेब हम जाय छी सब सामान पैक कर लिया। ठीक है हम तैयारी पर करब बैसल अहाँ के फोन करब जेने आ चल आब चौक पर। ठीक है ठीक है ठीक है लू देखली ई छोरा जाय लागे तैयारी भ गेली अब छोरा के लक जिला जिला घूमबी हम। अरे सर ई मौगी त बढ़िया जी का फंसा लेने ओइ सार के ई बात जे हम दबेबै त रूपचन बर्बाद भ जेतै ओकर घर फैमिली सब बर्बाद भ जेतै। सर पर बहुते विश्वास करने ओकर घर फैमिली लेकिन ई सर मौगी पर विश्वास कर लेने है बिगड़ जेतै। कथी करू हम अखने जाऊ कह टाइम मिला के जेबी टाइम मिला के जेबी। चल एलियै घुगनी के नाश्ता बना दे छी खा लेबै कि नै? दैया अये बैग लगा कर दै छी जाय छी जत रहे छल तत जाय छी। के दैया कहै छल काल्हि परसू जइबै फोन चलि एलै अचानक जाय पड़तै जरूरी सरे फोन केलकै है त माई साहब भैया से भेंट कर ले जइबै भेंट मोहनो भऽ गेलै कहि देबै जे चलि गेलै बड़ी जरूरी छै। या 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 के दैया कोन जरूरी पड़ि गेलै एकरा सब पढ़ल लिखल वाला आदमी है चट फोन एलै उड़ि गेलै घर में रह के थोड़े आब एकरा सबके ऐती माई सब त कहि देबै या नीक से जाएब पुछि के फोन कर देब। बाप रे घर से बाहर का सब खाली हमी क के देब घर। ये कतऽ छियै के टोकली हमरा यहाँ ये कतऽ जाइ छी से त पुछलियै कल हमरा आप सब के छी पूछे वाला हमरा हम अपन कतौ जाए ए अकेला जाइ छ कि केकरो जोड़े जाइ छ? अहाँ जेबै चलू ना। नहीं हम त नहीं जाएब। त केना बजै छी केको जाबे के जेबै केको ल के जेबै हम अकेला जेबै घुमे लागी। ओना कतऽ जाइ छ से? पहाड़ पर जेबै। नहीं जेबै। त कैला के कतौ जाइ छियै? ओने रहो टोक देल त की भ गेल? हम नहीं टोकू हमरा यहाँ बुझलियै अहाँ टोक त तोरा खराब भ जाय हमर। कथि के रहत त खराब तोरा खराब भ जेतै। हां नहीं टोकू जाना हमरा बुझाय छोरा का जे फसैने है ओकरे जोड़े तनी घूम जाय है देखै छी हम कोका जोड़ जाय से। हम त निकल गेली केहनो का कहाँ देखै छी एकरा कतौ। क्यों नहीं ने गाड़ी हमरा लगल क्यों पछा पड़ल हम जना जे भोगी है पका छोड़े दे उहे छोरा पुला पर खार भेले कत जाय है से देखो पत्ते चल लिए। हां चल कत लेट लाग गेल गा गोरा गोरा ले ओइ दुआरे आ चल ना चल क्यों नहीं अभी था चल कि दिया कत भागल जाय दुनु एकरा घरे जानकारी कर पड़ते न तनी मुगु छोरा कल के भाग जेते। यो अर्जुनमा के बियाह करबे त हमरा कहै छै कि कनिया के कहबी कोई पूछिए? हाँ पूछी ना। लवलिया लवलिया कथी कहलिए अर्जुनमा आइले है तेता पेटी वाला कल के हमरा देखा देला अर्जुनमा के देखा दिए देखा देबे अर्जुन के फोटो के। फोटो के केला देखे छाड़ा अपने तो छाड़ा के अपने देखा देबे ना ओकरा से बात विचार दिए सवाल आर करबे तो पूछ पाछ लेते ना। हां हां छाड़ा से छाड़ा के देखा देबे चल गेल फेरो घुमा चल गेलै पढ़ा चल गेल पढ़ा चल गेलै कथि पहुंची तू पढ़ै हो पढ़ै नहीं हो ओइ मौगी जरे पढ़ै हो फटकी में हम के चली 5 मिनट करत देखलियै जे कोन मौगी जे ना क्या देखलियै ओइ टोल के एगो मौगी है जे तोरा भाई के बढ़िया जी का फंसा लेने हो चंगुर में फंसाई भी नहीं है एक भाई के उड़ गेलै उड़ गेलै के उड़ गेलै के टोकनपुर वाली वा देखली लक भाई गेलै ई पढ़ा गेलै हाय पढ़ा नहीं गेलै गढ़ हो टोकनपुर वाली लक भाई गेल हां भाई के सब देख हमरा को लगा तोरा तोरा रे पकड़ के लाइए अब कत पकड़ के लेते कि उड़ गेलै रे हम कतो बुझी नहीं सकली गई तू कथि बुझबी छोरा पढ़ लिख लेना हो ज्यादा दिमाग घूमे हो छोरा के भाग रे कोरे पुट्टा जे से बजै छै हम भगबे करब की गेलो भैंस पानी में। भगवान पढ़ा लिखा के कोनो हमरा फायदा नहीं भेटल कोरफुट्टा के की मति गति देलकै भगवान हमरा समझ नहीं आबैया। कोनो गाड़ी वाला साथी नहीं वहां के ये है कि चारों चक्का वाला साथी है। अरे अरे रुक रे ए अर्जुन रुक रे या पकड़ा नी सर तोरा यही ला पढ़लियो सर आई यही ला पढ़लियो सर एकरा दिमाग में पच्चीस भाग भाग छक दे निर्लज्ज बेलज्ज कहीं का नहीं तान केना कहै छलै हमरा कोनो साट घाट ने छोरा से ये दीदी हम नदी कान में देखली बातिया तहिया असन खड़ा हम मार देना एकरा पर आहे लाज नहीं हो छ गांवे के छोरा के जे फंसा ले लोग बेचारा धिया पुता पढ़ा वाला के शरम नहीं हो छ शरम नहीं हो छ। तू केला बतियली गा तू केला बतियली गा सिनी या हम नहीं बतियलिया ये मोगी हमरा कह छले बतियो हमरा जरे घूम चल अहाँ के दिमाग कत चल गेला एते ढवा खर्चा कर छी सर उ कहै छले घूम चल रे तो हमरा का कहले को बेरी हमरा का कहले का मार छी एकर गलती एकर ई त निर्लज्जी हबे करी आई है मार मार सब मार ना कोन कोन गली आई दियो ना धोखा ई सार की करके पढ़ लिख ई सार पढ़ लिख की करके सार गोबर के ले पटवैया पटवैया कुछ चल न हाथ कुछ चल न हां लगा से काम कोनी हमरा कथि के चलाए काठमांडू में घूम का हां आ पोखरा में बलुआ निमुन पर जाए। अच्छा पोखरा में पढ़ाई के पैसा तीन ना दाई निर्लज्जी तब हनीमून में लगे भगाना भगाना मत कर हम मुंह में चलती भगाना ये सर हनीमून नहीं मले ले हमरा देव सुधार थोड़ा हां देख भाई बड़ा कर खराब आदमी बुझलिए एकरा से तू हिट कर तोरा सूर्य दिन चेतन रहो सब घर के लोग चेतन रह तब तू सर केहन भगले रे सर तू केहन भगले हिट कर रही सार बेटी सटय अबै छल त सटा सर गू का तू खाए त गू खा ले रे सार चोट्टा आज ते आब नहीं खे गई छोका छोड़ छोड़ जन उंगरा उंगरा ना उंगरा ना चल निकल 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 भाग भगवा कर ना दिन से हमरा देव के जगह पछा नजर आइले त बुझ तोर कोन दशा करबू हमसे नहीं तो हानि मुंह न मनाबे के तोरा हम अरे सुधार दे सुधार दे निर्लज्जिया गलती भ गेली मोटकी गलती कह देने मोटकी ये प्लान सही बनने बुझाइए सही बात है बुझाइए कतौ न कतौ गलती कैला अपन मन के भगा ले छी आई के बाद हम कोनो छरा मारा नहीं दिमाग तो रही हमर साइकिल से कम।